आइ छठम पार्ट देखबै छी। साफ सुथरामे लागि गाड़ी हटबऽ पड़तै यौ, हैया हटा दै छी। देखियौ पाग छै कते शाइन, कते बढ़िआँ छै चमक, सब हाथसँ कयल गेल काज छै। कुर्सी सब सेहो आबि गेलै। परसाइ छै भाय, इतना सुन्दर, केहन लाल छै एकदम। पहिले कहलहुँ हेँ, अपन घरमे काज रहै छै तऽ पेड़ कसा दै छै बड्ड। राजभोग आ रसगुल्ला के धोती पहिरैके छै, अहूँके पहिरऽ पड़त यौ। नहि, 1 घंटा के डिब्बा कम, मिठाई के डिब्बा बेसी बुझा रहल है। साइज एकर छोट छै लेकिन तते नीक लागि रहल है, ठीक ठाक बुझाइ कि वरुण? बहुत बेसी ई हमर नया शौक अखन शुरू भेलै, नया शौक लागल है। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और उपनयनके वीडियो हम देख रहल छी, अहाँ सब खूब बढ़िआँसँ देख रहल छी, खूब मजा आबि रहल है। तऽ आइ छठम पार्ट देखबै छी, की केना तैयारी भऽ रहल छै, की केना छै। चलू, मतलब अखन चलतै उपनयनके व्लॉग, हमरा बुझाइ 10-11 पार्ट हेबे टा करतै। अहाँ सबके बहाने देखै लए भेट जायत जे हमर घरमे की केना प्रोग्राम होइ छै, कियाकि पहिल प्रोग्राम हम शूट कऽ रहल छी, पहिल कोनो तरहके मतलब फंक्शन कहियौ, कोनो तरहके काज कहियौ, मैथिलीमे काज तऽ उपनयन। तऽ चलू अखन हम अहाँके देखबै छी जे आब मतलब की छै जे काल्हि छै अहाँके कुमरम, तऽ आब तैयारी एकदम जोर शोरसँ छै। तऽ चलू देखबै छी। साफ सुथरामे लागि गाड़ी हटबऽ पड़तै यौ, हैया हटा दै छी। हैया हैया दरवाजाके साफ सुथरामे, हँ हँ कऽ दियौ, गाड़ी हटा दै छै। डाल लगा देबह कि नहि से कह पहिले। पर्दा तर्दा, हँ, ई नहि जे खाली पाइ लेने जाउ आ उपनयनके बाद लगा देबा। उएह कहलियै शनिचर लगेने तऽ रौदमे नहि काज करऽ पड़तै। नहि नहि, आइ पूरा समेट दियौ। आइ देखै छियै खाली बाँस देखाइ, साँझ तक बाँस नहि देखेबाक चाही हमरा। कुर्सी सब सेहो आबि गेलै, ई बियाह वाला कुर्सी सब है, ओना एकरा सबके कवर लगायल जेतै। आओर एतै शायद, अखन पूरा नहि एलनि हेँ। टेबल किछु किछु दऽ गेला है। आब भोज पर ध्यान हेतै ने धीरे धीरे। अङ्गनामे किछु किछु काज भऽ रहल छै, लेकिन पहिले ई सब देखा दै छी। देखियौ, सरकारी कुर्सी होइ छै, गन्दा नहि होइ छै, देखियौ फाटल फूटल सब धऽ देत। ई कुर्सी चलतै? देखियौ तऽ बताउ, महा बुड़बक सब है। आ ई तऽ टेंट वाला कुर्सी तऽ सब ठाम एहने, या ई कलर या ब्लू कलर। सिन्दूर एहिमे सँ कोनो सिन्दूर, कोन सिन्दूर लैके छै रौ भाय? आ ई तक बियाह दान नहि भेल लेकिन सिन्दूर लेबऽ पड़ैया भगवान भगवती लए। कहै सबटा सिन्दूरे छै के छै। सिन्दूरमे कोनो लऽ सकै छी, ई ओ तऽ इएह सबमे कोनो इएह लऽ लेबै, इएह दिअ बौआ। खैर 20 रुपए भरी छै। ई सब बियाह दान के बाद लोग बुझै छै, हमरा सबके उपनयन दुआरे बुझऽ पड़ै। ई सिन्दूर दऽ दियौ। दही तही जेना परसाइ छै भाय, इतना सिन्दूर, केहन लाल छै एकदम डीप रेड, एकदम लाल छै। अपना अङ्गनामे काज रहै छै तऽ पेरा जाइए आदमी, तऽ हमहूँ एखन पेराए रहल छी, लेकिन मजा आबै छै। सब आयल छथिन, गप सप, उठनाइ बैसनाइ, मतलब अलग काज प्रयोजनके असली चीज, असली फील इएह छै जे सब गोटा एकठाम एला, पूरा परिवार। आओर महादेवके आशीर्वादसँ हमर सबके परिवारो काफी पैघ अइ, आओर बाबाके आशीर्वादसँ जे कोनो तरहके जे डिस्प्यूट होइए, लोकके झगड़ा झंझट अलाय बलाय, से सब अहाँके नहि देखै लए भेटत। सब एक सङ्गे अबै छै, सब भाय भैयारी, कक्का काकी, पूरा परिवार अपन सब बैस कऽ एक सङ्गे गप केलहुँ, एक सङ्गे खाना खेलहुँ, एन्जॉय केलहुँ। फेर जीवन वएह छै, फेर सबके अपन अपन नौकरी करैके छनि, अपन अपन काज करैके छनि, लेकिन अखन अहाँके सब एक सङ्गे ओ अलग फील अबै छै। ओ 10 दिन लए, 15 दिन लए जाय भेलैए। आ उपनयन ताहिमे सबसँ लम्बा फंक्शन होइ छै, ताहिमे कनि आओर मोन लगै छै। तऽ अखन तऽ हम फिलहाल ड्राइवे कऽ रहल छी, कियाकि हमरा एयरपोर्ट जाइके अइ, तऽ हम जाइत रहै छी। जगहके एते अभाव छै, मतलब अभाव घरे दरवाजे टा पर छै, तैं एतऽ लगेलियै है की भाईजी। लेकिन हमरा गाँवमे जगहके अभाव नहि छै। पार्किंग हमरा दियादके अन्दर हमरा बुझाइए 1000 गाड़ी लगा सकैए, तते स्पेसियस छै। ओहि दरवाजा पर, एहि दरवाजा पर, एहि दरवाजा पर, जतऽ अहाँ लगबऽ चाही। ई अखन ओपन पार्किंगमे छै, अखन गाड़ी सब भरि गेल छै दरवाजा सब पर, तऽ हम एते लगा देलियै। केहन लगैए छूतहर जेना नहायल नहि रहै 1 महीनासँ, 1 महीना 2 दिन भेलै ओना नहेला। हमरा सबके जे कनि गेस्ट हेथिन अहाँके, जे हुनका सब लेल हम मिथिला पेंटिंग, अपन मधुबनी पेंटिंग, पाग, सॉरी ई दोपटा आओर ई पाग, ई हम अहाँके खोलि कऽ देखबै छी। क्वालिटी एकदम एक नम्बर। टॉप क्वालिटी पाग दोपटा मंगेलियै। देखियौ पाग छै कते शाइन, कते बढ़िआँ छै चमक, टॉप क्वालिटी पाग एलैए। आओर देखियौ, आओर निकालि कऽ देखाबै छी। सभटाके क्वालिटी ओहने छै, डिजाइन भले अलग अलग छै, लेकिन क्वालिटी अहाँके क्वालिटीमे कॉम्प्रोमाइज कतहु नहि कयल गेलै, कियाकि बहुत काफी नो नंबर गेस्ट सब छथिन जे आबैवला छथिन। देखियौ, ई फेर तेसर, सब अलग अलग डिजाइन छै। तऽ ई पाग हेतै आओर ई अहाँके दोपटा। एकरो निकालि कऽ खाली एकरा खोलबै नहि, कियाकि फेर चपतैमे मेहनत पड़त हमरा। देखियौ भैया, सब हाथसँ कयल गेल काज छै। तऽ पाग दोपटा जे छै सेहो अहाँके बना देल गेलैए। चलू, एखन आओर आगाँ देखबै छी, बहुत काज भऽ रहल छै। राजभोग आ रसगुल्ला बनि कऽ रखा गेलै भोज लग। राजभोग, रसगुल्ला। धोती पहिरैके छै, अहूँके पहिरऽ पड़त यौ। नहि, 1 घंटा, 1 घंटा धोती परसू आ की हेतै? तऽ अहाँके अखने कहलियै, हमरा कोनो दिक्कत नहि, अहाँके पहिरऽ पड़त। मजाक नहि करियौ, बरुआके छोटका बाबा छी अहाँ। नहि तऽ पैजामा खोलवा के धोती पहिरायल जायत। सुधे दूध पर काज चलै छै ने, गाय भैंस के दूध भेटबे नहि करतै। ओहि दोनों के उठा पे कोर पर। हँ, सबटा के लऽ, हँ, दूध सबटा अहाँ राखि दियौ ने, धिया पुता राखि लेतै। सबटा दूध खाली कऽ कऽ राखि दियौ खाली एतऽ। सुधा एखन दूधोके लगनमे बहुत दिक्कत भऽ जाइ छै। मगर अहाँके बर्तन बासन, एतबे बर्तन बासन फरिया जेतै। देखियौ हैया बर्तन बासन। ई कुमरमके भोज लए छै, मेन भोज रातिमे छै। एते फरिया जेतै कलका, एते बर्तन भऽ जेतै ने? काल्हि ओहि दिन बेसी चाही, रातिम दिन बेसी चाही। के डिब्बा कम, मिठाई के डिब्बा बेसी बुझा रहल है। नहीं लागे छै मिठाई के डिब्बा रहे। अरे, आपके लिए कुछ स्पेशल। एयर है ये। हम लोग ये एयर से कम है। खोलिए, खोलिए। नाइक एयर। बड़का का। हाँ, या नाइक एयर नहीं नहीं, उठावा, फूल छै। नाइक एयर, ई फूले रहते छै। यो नाइकी फूल छै, उठा के देख लगा। एयर वही एयर। अरे अरे अरे, ई दिखाई, ई दिखाई। हाँ, प्रसन्न करे वाला जूता हमरा ई सब छै, जे हमरा मन प्रसन्न हो जाए। मन नहीं था उजला जूता आप खरीदने का, लेकिन आप मन डोला रहे हैं मेरा। ले लियो। दामो देखो ने। कते छै? तही हो रहा नहीं हो रहा है तो। है, फ्री में दीजिएगा आप। अरे, हम वही निकालते हैं जो जहाँ जानते हैं कि जो ले सकता कहाँ है। जाने वाला है। उस समय से हम उतना उठे नहीं उठे, चेला में गिरा हुआ है। कहाँ परेशान? कितने का होगा? छोड़, ई सोल सब देखै छियै, लगै छै परोड़ मिठाई जेना लगै छै। लोग के मुंह से काफी नीचे ही। कते आदमी के मुँहो नहि एते सुंदर रहै यही तो जूता की देख पड़ोसी जाए मारे। अगर नहीं, अगर लोग मोबाइल नंबर दे दिया तो फिर छै कि आपके मुँह से सुंदर लग रहा है। नहीं नहीं भैया, ई भैया एकटा खासियत छै ने, हमरा लए एकदम बढ़िया बढ़िया जूता निकालै छथिन। जूता हम खाली उजरे पहिरै छी, यही हमरा भैया 3-4 दिन पहिरने छी। भगवान पन्नी लौट के हैं, मोजा पहने छियै। क्या बात करबै। ठीक छै। यही तो दिक्कत है, टाइट हो गया, बहुत बहुत टाइट हो गया। यही समस्या है मेरे साथ, साइज का दिक्कत है। जूता तो जूते है ही जच रहा है नहीं वरुण? नहीं नहीं, अरे हमको ऐसे फील हो रहा है, देखो ना। 45। साइज एकर छोट छै, लेकिन तते नीक लागि रहल है यार, लऽ ली। ई ठीक ठाक बुझाइ कि वरुण? चेन थोड़ा हल्का छोटा हो जाएगा ना तो चेन अच्छा कनि हाँ, कटवा दै छै अहाँ सबसे। तब हाँ, फिट हो जाएगा तो अच्छा लगेगा देखने में। कनि फिट भऽ जाइ छै। तहन हाथ में। आओर कनि देखै छियै। ई जे छै सब एक से एक अहाँके रंग बिरंगा भेटा रहल। पसन्दो हेबाक चाही ने। सिल्वर लैके नहि अइ, तऽ सिल्वर तक बहुत ऑप्शन छै। फास्ट आ लेबै फास्ट ट्रैक या फॉसिल? फॉसिल अवेलेबल नहि छै ने? फॉसिल। फास्ट ट्रैक कतऽ भेटत? खाली मधुबनीके अंदर फास्ट ट्रैक। टॉमी कैसियोके छै, कैसियो है ने सबटा। ई कैसियो छै, एहियोमे सिल्वरे बेसी छै। कैसियोमे आओर छै ऑप्शन, लेकिन सिल्वर घड़ी बजाय बेसी सिल्वरे रहै छै बहुत बेसी। ई हमर नया शौक अखन शुरू भेलै, नया शौक लागल अछि। देखियौ बरुआके अखन केहन मोन होइया? घरसँ नहि ने बाहर जा सकै छी, मुँह लटकल छै। अखन हम दरभंगा जा रहल छी और मुँह लटकल छै। नहि लऽ जेबौ। ई ब्लॉग अहाँके कई पार्ट से बुझल है? सिक्स पार्ट, छठमा उपनयन। अहाँ सबटा बादमे देखब। अहाँके दोस्त सब देख रहल है, अभिमन्युके जनउ एना इसकुलवला सब। तऽ इहो ब्लॉग आब एतहि अन्त करै छी। आ एकरा मोन नहि लगै छै, मुँह देखियौ ने केहन भऽ गेलै। दरभंगा जाइके छौ? दरभंगा चलबै तो परमिशन नहि छै, परमिशन नहि छै। दरभंगा चलि जाओ। मारबो, मुँह फुला देबो। ई सब बाहर नहि जायके छै, दरभंगा चलि जेबही तू? अखन कोनो नहि रिस्ट्रिक्शन है एकदम। आ टकलू बनबै अहाँ, ओ वीडियो तऽ हम देबे करबो। लेकिन टकलूमे सुन्दर लगै हमरा सबके ने, उपनयनमे सुन्दर लागै छै। काल्हि सब धोती पहिरतै। सब मतलब हमहूँ? आउ अहाँ परसू, परसुए सबगोटा पहिरबै उपनयन दिन। काल्हि तऽ कुमरमे अइ। काल्हि तऽ हमर व्रत हैत। हँ, चलू तऽ। फेर ओकर बाद 7 से 11 अनूना। अनूनो देखियौ, बहुत टेंशन छै बेचाराके। अनूना छै, व्रत छै, बहुत टेंशन छै। खाली मीठे खायब। खाली तऽ मीठ तऽ नीके लगै छौ? नीक लागै, लेकिन एकटा दिक्कत है। की? 2 किलो बढ़ि। हँ? 2 किलो बढ़ि जायत। वजन बढ़ि जेतै 2 किलो, सएह कहलियै ने। मीठ पर बहुत टेंशन छै बेचाराके। चलू, अंत करै छी। फेर अगिला ब्लॉगमे बनल रहब। एखन उपनयने चलतै पूरा।